चलू। आइए डार्लिंग, देखते हैं यही मेरा घर हुआ। टॉमी हाय। कते सुंदर कुत्ता ही न यो। हाँ हाँ हाँ, देखती है यही मेरा घर हुआ। देखती देखी। हाँ हाँ। ऊपरी वाला। ए तो क्या हो गया, क्या हो गया? आई आई अपना अंगना आई। ए गदिया गदिया बदू करी गु आती। अरे गोबर। भैया महीष पोसा है ना भैया? हाँ बौआ, हाँ। गोर लगे छियै। नीके रह, नीके रह, नीके रह। और सब बढ़िया है? हाँ बढ़िया छे। अंगना घर बाहर नहीं है अभी तक। अखन बात बोन से भी कलिए। ओ गोर लगे छी दीदी जी। भौजी, भौजी गोर लगती है। हाँ खूब खुशी रहो। और सब बढ़िया है? हाँ बढ़िया, नहीं तो खराब रहला। भैया कैसा हुलिया बना दिए हैं आप, घर के चेंज कर दिए हैं। चेंज नहीं करबे तो केना रहते? अरे फिर भी नहीं मजा आ रहा है। यहाँ पे देखिए तो छोटा मोटा झोपड़ी टांग दिया आप। यहाँ पे क्या करने के लिए ये घर छोड़ दिए? हाँ? आ तो एमे खाना सब बनै छै। ओ चूल्हा सब छै। अते भानसा होता है? हाँ हाँ। ओ आयो गैस पर खाना नहीं बने, चूल्हा चौका पर खाना बने। गैस से नीक लागे छै जारन पर खाय में। चलिए डार्लिंग, डार्लिंग आइए। डार्लिंग आई घर में कहाँ? कहाँ पर है? आई घर में तू रह जो बौआ। अरे आई आई घर में तो हम दुनू प्राणी रही छी। अरे आराम करने दीजिए ना भैया, हम कितना साल के बाद आए हैं। हम कतो आराम करबे तू ये सोच। डार्लिंग हम बहुत थक गया हूँ। अरे थके हैं तो चलती है ना आराम करने के लिए। बहुत यहाँ थक में गया रही है तो तो थके ठीक का रहतो। व्यवस्था होगा कि जे घर में रहतो ओहिमे थोड़ी सुतने देगा, ओहिमे हम दीदी अपन जी साहेब बिछौना। हाँ जी एनी सुत रहू ना, हम जाए दुनो घर में सुते। से सब न होता, हम शुरू से ओहे है, घर में। ये ना काहे घर घिनाते हैं? हाँ? ना कान कटवैला यहाँ सब। एहिमे हम दुनू रहते हैं, एहिमे चूल्हा बनता है, ओहिमे हमर नैहर के पेटी बक्सा। रहना है तो जरना वाला में जाकर रहो दुनू। बुझी प्राणी। भैया भौजी के सहिए कहि समझा। रहल छौ, सहिए भौजी कहि के रहल छौ। समझाबा। हमार दिमाग ने खराब करा तू सब। तू तो जान सब कहै छी दिमाग खराब करे। है इतना दिन के बाद आए हैं बाहर से, हाँ, तो हम एक घर में रहेंगे और जरना वाला में रहेंगे। तो जे है रहते से हमें नहीं रहबी कि महल खोज लेबी से। फिर देखिए, फिर देखिए, अरे जहाँ है से है नहीं। अरे ये घर में सब दिन रहे ना आप। हाँ तो सब दिन तो रहे। रहे। हाँ। आ कुछ दिन हम जिस जितना दिन रहेंगे गांव में उतना दिन आप रहिए दूसरा घर। नहीं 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 से हमरा बुते नहीं। बउआ यो जहिया से गौना कऽ के लिए तहिया से मेरे घर में रहलियै, आइ हम घर न छोड़ब। गौना का लिए हम तहिया घर में रहब। बड़का अथी तमा हमर घर कते खुदी न उड़ गेलै। आँय? हमर घर कते उड़ गेलै? बस तो कहै छी तऽ जाउ ओहि जरना गोबर वाला घर में बोला भैंसी वाला पाइ घर देने में। है से घरो द्वार बढ़िया। है चल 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 कह पाइन कहिया कहि है बेस लपर लपर तू लपर जी पर राख तक जी घिच। तू आगे खींच लेबा। बात करे आइ दिते तऽ घर ने बाहर से लिया कुछ आँख देख कऽ हमर साइट कलम रखियो गो। है मारबै नहीं, मारबै नहीं। इएह बाजिया कैस के बाहर में दुनू मेरा प्राणी- हिस्सा नहीं होगा। तो हिस्सा तो है तो बना ले, मार से पड़ता बना ले। अरे पड़ता है तो अगर घर बनाए हैं तो ई घर तो हम बनेले। रहने दे। हमर से रहो तब तो ओहिमे रहो, ओहिमे रहो। ए। हम रहला का के छू। माथा नहीं, खोपड़ी नहीं गरमाइए, खोपड़ी नहीं गरमाइए। एहन जा जा घर में नहीं जाइए। एना जबरदस्ती न करियो। तू ठप बजा नहीं कर। रे जबरदस्तियो के एगो सीमान होइए, तनी साइड हो जा रे, खर बोझा ले आवा दोसर बना लू, जाऊ रहू। एहिमे हम न रहै, एहिमे न रहै। हाय चलू। ए भैया देखिए हम छोड़ने जा रहे हैं, तखन से बहुत हम बर्दाश्त करती हैं, नहीं तो बर्दाश्त से फाजुल होगी तो सोजा हम चीर फाड़ देंगे हम सबके। तू ना हम छोड़ देबो, छोड़ देबो के तू ना बजबी तो। ए बेसी लबर लबर बजेगा। वो ज्यादा रबर रबर ने बाज। बाजेगा तू। हायो। सीधा उठेबो आ सीधा गटनाइ चालू कर देबो। सब बुझि गेल, की बुझल छी? आ देख देख रे। मार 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 रे। मार दे। मार मार दे। मार बड हम बुझै छी। लबर लबर ठीक बजेगा। ठाक लगा के गेल। अरे चाहेंगे तो आप खन का खन आधा आधी कर लेंगे हम सब। आधा आधी करै छी। कोला रे तो कल रे हमरा खर्चा है सब आधा आधी हो छुट्टा। ए उहे खर्चा कइले है, खाली आई दुनी मिल के छी खर्चा कइले। इतना के पानी वाला खेती पथारी है। हम तो हम कहाँ के चीज में खेती पथारी में से उपजा उपजा के आप खाते हैं ना? एको बार हम खोजने आते हैं। ते ने रोहै ला के छु, रोहै ला रो आज के खेले तो किया नहीं रहने दीजिएगा ये घर में? नहीं घर आई में में हम नहीं रहो देबो। नहीं नहीं आई में हम अपन लगे नहीं फेर ठुक के जनानी के बेट जमान के के बेटा ठोकी के बेटे के बेटा कथि मर गेलु गे? भाई हाँ? कटनी या कटनी नहीं त है शांत रहिए अब, यहाँ पे जना रहिए। बाप के यहाँ पे रहिए। रहिए। हम अखन के अखन जाते हैं। पागल छियै। अखन के अखन जाते हैं गांव में आ कक्का सबके बजा के आते चल हैं। जल्दी बोला के लगा। तकर बाद दिखाते हैं पंचायती बैठाएंगे। पैसा जकरा लो। पंचायती बैठाएंगे लो, जाओ। हम आती है जो बजे ने ठीक है। ता कने कद हलन को यार मार पसैलन चुनगिया के बनल घर नहीं ढुकत ए, पाइ खर्चा कैले छी हां तब तो ने सुख करब। तोर से पैर कर खर्चा करने हमर से नहीं पैर खर्चा करने है तऽ छीन एको रुपया नहि दै छै एतऽ एको रुपया हां एको रुपया नहीं दै है दीते तऽ नहि ते घर दुआर जमीन बाँट ल पाइ खर्चा कऽ कऽ लग घर हम बना कमाबै छी तऽ घर ले चटने फेरी हवा सब घर बनवा केना आ नहि तऽ बाहर मे दुनू प्राणी आयो जाइ छी पानी चुअत रहे तऽ अपना आर दुनू बना प्राणी नहीं रहते तऽ कथी रहते तऽ क्या गो रुपया दै जे छै देबे तऽ कलो साँझ बोलाबे आबै हम बोला कऽ तऽ रही छी एक रुपया नहि बराबर देबै। छी कहलक हिस्सा लौ ने पर बनबै आबा कनी देखा की भेलै रे हमरा फैसला करा काका हैं? फैसला करा। आइए एलियै आइए फैसला कथी भेलैया आय हो काका हाँ। हम नहीं रहबै गाँव में तऽ की हमर हक हिस्सा खा जेतै हमर भाय हैं, हक हिस्सा किया खा जेतै रे ए तोरो हक हिस्सा मिलबाक चाही की हैं झूनालाल कथी सुनै छियै हो खिच्चा दै लए तैयार छियै ई घर जे बोनल नहि छै आ जे हमे खाली छै से मे रहतै ने अरे देखी तू गाम देहात में रहै छी हाँ। हैं तू कतौ जाके सुति रहबी हैं आ ई सब बाहर से एले तऽ ओकरा के निखे घर ए तू जादे बुझै जा काका एगो बात कहतन काका जी हाँ ई तऽ पते है जब बुढ़बा बुढ़िया मरलै तऽ हियाँ पर घरो न रहै एगो कुछ के घर है जाहिमे टप टप पानी चुबै छै हाँ आँय हम दुनू साहेब ह ई चल गेलै बाहर आ बिजा कऽ के हम दुनू साहेब ह जान धुन का बनैलियै एल्बेस्टर बुझलियै तोहर बात बुझलियै तू बनेलह घर तऽ एहिमे हम केना रहै देबै कहै छै बस जमीन है जा कऽ घर बना है तऽ आन आदमी है आन आदमी है हैं कि अपन खून है रहै लए तऽ इएह दै छियै अरे अप्पा 10 दिन रहतै नहि आते ला तू सब जे घिनबै छी हम रह दे घिनबै नहि छियै रहै लए बहुत खाली जगह सब छै बहुते ओहिमे रहू देख ले देखे जा देख जा काका एहिमे नहि हम रहब अरे तो मन तो एक साल के कपार फाड़ दिया देखियौ देखियौ तखनी सब फाड़ देबो से बुझलियै दुनू चुप पे भागे रहू समझलिए तू मना चुप नहि कर ना करैके। चुप हो काका तू यहाँ का चुप ना अब तू यहाँ का हम एते दिन जे बाहर में छलिए खेती पथारी में जे उपजा उपजाबै छलै से तऽ सबटा सबटा वएह सोलहनी राखै राखै छै। छलै सोलहनी राखै छलै कि नहि आँय? ओहोमे ओहिमे तऽ हिस्सा हक नहि ने हिस्सा। लेलको रो। हम तऽ दै लए तैयार छियै खेत सारा बाड़ी काम में आधा आधी कऽ के अगर बटाइयो पर दऽ देने रहितौ तऽ आधा अनाज हमरा तोरा तऽ बौआ कहै छलियौ रे हमरा दऽ दे उपजा उपजा के तोरा जे बनि तक से हम तोरा भेज ए दै सुनू ना घर पर का खेती बाड़ी में खर्चो लगा कि बिना खर्चा तो हो जाए जा ए! है तऽ खर्चा लगे तऽ आधा दस का हम देंगे तो आधा आधी हमको देगा हैं? बात करती है अच्छा कोई बात नहीं बौआ जो जो ई घर आइ घर में हम नहि जा देबै ठुंडा खचर भऽ जाए अरे तू पंच से बढ़ के छी कथी पर हमरा पंच की उखाड़ ले हमर सास चोरै कहतै छी तभी तैया। जाए। हैं? पंच चाहतो तो तोरा गांव से बाहर कऽ ए, देतौ अरे ओकरो भाई के बाहर भऽ जेतै अपने पंचो एकरो बाहर बाहर पोता भऽ के जेतै। चानी ए, के जो। धान। जा चल चल हम नहि ई चारि लाठी मारबे तऽ हमरा से बेसी भऽ जेतौ 4 लाख हमरा लग मुखिया सब सोझ हमर हाथ में छै रे इज्जत करे छन कक्का कक्का ए, चुप रह। साँप पचास ए, चुप रह। कोनो कपे मार पाई बचा हसुआ के फरिया लेबो सब जबरदस्त खसू नहीं था अरे पंच से पंच के तू सब घिने भी घिने भी पंच के करिए हम दरोगा के फोन करिए फोन के खड़िए ए, काका, छोड़ा। हैं? छोड़ा नहीं रह देते ना हैं? हम देख लेबे साला के इससे सुंदर हम घर बनाएंगे तो बना ले बना लेगा पैसा तो पक्का वाला बनाएंगे टाइल्स लगा ले ने टाइल्स लगा हाँ माल माल बिछाएंगे उस पे माल बना ले, माल और बढ़िया बात छै ना बाप के यलुआ ने टपरे देंगे नहीं टपा दिया हमरा आइएगा ठीक है ठीक चल चल बौआ हमरे दलान में रही है चल तू चल को दुनू फेंक प्राणी, दलान हो जा। तोरा हिस्सा दिए वो चल जेबही अरे हिस्सा चल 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 हमरे चल। दलान में रही है एकरा चलू कते घर पर आइ भऽ रहल छी साला के नीक घर बनेबै नीक। जे जो ना जे अरे तऽ जाइ छी। ये नहीं देबौ गे नहीं देबौ ओकरा सबके जे है ने ए, छोड़िए हाथ के ले छोड़िए डार्लिंग चलिए चल बुझल तऽ काका आय, अरे तो अपना बाप के बराती एहन तऽ दुश्मनो के लोक नहि करे है कल वएह ना भाई तऽ हमर बाप अपन तोरा भाई सब जे बाहर में हमरा छी केना? तऽ तोरा और के घर के गांव देहात के थोड़ी बात मालूम छौ रे गांव में ककरो से नहीं बनै छौ ओकरा तोरा भाई के सौंसे गांव झगड़ा लड़ाई करने फिरे छौ अब तू यहाँ का एना तोहर कर जे भौजाई छौ तोहर भौजाई एक नंबर के लुखिया छौ रे ककरो मुंह में नहीं हमरा सबके तऽ लगेबे नहीं करैया तोरा लगेतौ के कहियो ये ना आय, तू यहाँ सब कहा काका की केना कहू? रहबै आबै घर में चल तू हमरा एहिठिन रही है आ सब रहे हक एहि का मतलब कि हम घर नहीं घर नहीं बनेने रहबै तऽ नहीं रह देतै रह कि आने तेरे समाज से बढ़ के छौ आनो के यान कहै कना हा बौआ कतऽ जाइ छ हमरा ओतऽ रह रे हमरा सब समाज सेवा करै छियै रे जकरा घर द्वार नहि तकरा रहै ला जगह दै छियै ए हमरा और जगह हेतै ए तोहरा खुद अपन सहोदर भाय नहि भेलो ए बता बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ तऽ आँय, एहन कोन भाय भौजाइयौ आँय, जे अपना छोट भायके नहि चिन्ह पेलकै अहें सब कहियौ अरे 2-4 दिन खातिर एलै बाहर भैया रहै दे रहै दैके चाही आँय, आ से देखियौ कहलकै जो दोसर जो जरना वाला घर में रहै लए, जरना वाला घर में हम रहै लए जाउ। आँय यौ सरकार, कोइ बहरबैया जे आबे तऽ ओकरा नीके जकाँ स्वागत कयल करियौ, ई नहि कि ओकरा अपमान करियौ, ओकरा घरसँ बेला दियौ, कहीं दोसर ठाम जाकऽ सुतै लए। एना कहूँ होइके चाही?